जय माँ दुर्गा, जय मिथिला। हम सरोजा और अहाँ सब देख रहल छी मिथिला तक न्यूज। अखन नवरात्रा चलि रहल अछि, सबगोटे अवगते हैब। चैती नवरात्रा जे दुर्गा पूजा, आ एगो दूगो गुप्त होइया और दूगो उजागर पूजा होइया, एगो आश्विन होइया, एगो चैती चैतमे होइया। जे चैती दुर्गा शुरू अइ, काल्हि सप्तमी छलै जे रातिमे निशा पूजा भेलै और आइ अष्टमी अइ और अष्टमी के पूरे सोहागिन खोइछ भरै छथि और अष्टमीके जे प्रभाव रहैया दुर्गा पूजामे ओ अलग ही रहैया। देखायब कैमरामैनके जे देखेथिन पूरा मन्दिर जतेक सोहागिन छथिन आयल छथिन, खोइछ भरि रहल छथिन आ पूरे गामके भक्तजन छथि, मैयाके दर्शन करऽ लए आयल छथि। आ देख सकै छियै जे आइ अष्टमीके प्रात पूजा भऽ रहल अछि अखन मैयाके। आ मैयाके दृश्य देखियौ कतेक सोहनगर, जे पूजाके केना विधि विधान अछि सबटा हम पंडीजीसँ बात करब। एहिसँ पहिले देखायब जे कलश जयन्ती सब कते सुन्दर निकलल छै, तऽ मैयाके कृपा छै। पंडीजीसँ बात करब। आ केना की दुर्गा पूजा छै? हाँ? दुर्गा पूजा कए दिन के अछि? दुर्गा पूजा एहि अपन परिचय बताउ। हमर नाम भेल पंडित दिवाकर झा। अच्छा, कए दिन के पूजा अछि एहि बेर? एहि बेर पूरा 9 पूजा दसम यात्रा है, सबटा तिथि सोचसँ चलि रहल ये। आइ महाअष्टमी के जगदम्बा के पूजा भऽ रहल छनि। अष्टमी तऽ सब दिन होइ छै, नवरात्रा के जे अष्टमी अइ ओ महाअष्टमी अइ। आइ आइ अष्टमी अइ तऽ आइ महाअष्टमी अइ। आइ महाअष्टमी के जगत जननी जगदम्बा के पूजा भऽ रहल छनि। अच्छा, ई चैती नवरात्रा जे अछि चारिटा मनायल जाइए, दूगो गुप्त होइए आ दूगो उजागर होइए जे आश्विनमे पूरा प्रसिद्ध रहै छथि। आ चैती दुर्गा के केना की? सबटा कहै छी, माने माघक जे नवरात्रा अइ ओ गुप्त नवरात्रा, ओ राज्य भगवान राम जी वनवासक अवधिमे ओ गुप्त रूपसँ केने रहै। ई चैतक नवरात्रा अइ। एहि समयमे खास कऽ कऽ विशेष महामारीके समय जे छै, जेना पहिलुका समयमे रज दस फल्लाँ चिल्लाँ बहुत किछु होइ छलै, आब साइंस किछु डेवलपो केलकै भगवतीके बुद्धिसँ, हुनके बुद्धिसँ एहन एहन बात भेलै। तऽ खास कऽ कऽ एहन एहन समयमे जे महामारीके शमन करऽके लेल भगवती बासन्तीक जे छै से अहाँके ई नवरात्रा मनायल जाइए। ई रोगके शमनके लेल विशेष भगवतीके कृपा रहै छै। एना तऽ दुर्गा छथिन, हँ, ई संसारके कल्याणके लेल, संसारके रक्षाके लेल जे छनि से हिनकर जे छनि से प्रादुर्भाव भेल छनि। दुष्टके संहारके जे छै से करऽके लेल हिनकर उद्धार, हिनकर प्रादुर्भाव भेल छनि। दुर्गम नामके, हँ, जे असुरके संहार केलखिन तेँ हिनकर नाम दुर्गा भेलनि। खास कऽ कऽ ई सब पूरा संसारके कल्याण करऽ लए एलखिन हेँ, रक्षा करऽ लए एलखिन, विशेष की कहू। आ पूजा विधि जे छै से दू तरीका से होइ छै। बुझलियै, अपन मिथिला तंत्रसँ भरल छी। घर घर जे छै से कुल देवता छथिन, घर घर गोसाउं छथिन। जतेक पूजा होइए अपना मिथिलामे विशेष तांत्रिके पूजा होइए। आ मैया कथी से एलखिन हेँ, हिनकर आगमन कथी से भेलनि आ विसर्जन केना? भगवती जे छथिन ने सिंह सवारी करै छथिन एना आन जानके लेल। हमहूँ अहाँके सॉलिड एखन चूँकि पूजा करा रहल छी। भगवती अश्वपर एलखिन हेँ, अश्वपर एलखिन हेँ आओर गजपर जे छै से जा गजपर जा रहल छै। आ कहल जाइ छै जे हाथी पर जेनाइ वृष्टिके लेल बहुत नीक मानल जाइ छै, जे किसानके लेल जे एकटा वर्षा होइए से बहुत महत्व राखै छै। आओर मैया गज पर जेथिन यानी एहि बेर बारिश जे छै से नीक जकाँ हेतै, किसानके जे छै से लाभ पहुँचतनि आओर अधिकसँ अधिक अन्नके उपज हैत। ई नवरात्राके कतेक इन्तजार रहैए? नवरात्रिके हमरा सबके बहुत दिनसँ इन्तजार रहैत है, कियाकि नवरात्रिमे हमरा सबके बड्ड मन खुश हो जाइ छै। सब महिला सब खोइछ भरै छनि, सब सखी सहेली सब घुमै लए जा देखै छथिन, माताके दरबारमे सब प्रणाम करै लए जाइ छथिन। नवरात्रा महिलाके लेल एहि लए खास भऽ जाइ छै जे 10 दिन बहुत नियम निष्ठासँ घरमे पूजा पूजा 10 दिन नियम निष्ठासँ पूजा केलहुँ, माताके जागरण करलहुँ, माताके चौपाइ पढ़लहुँ, दुर्गा उपास करलहुँ सब। तैं चलते ई नवरात्रिके लोक सालके इंतजार करैत रहै छै। एतऽ बेनीपट्टीमे पूजा होइत अछि। सबसँ पहिले तऽ ई मिथिला तक न्यूज चैनलके बहुत बहुत धन्यवाद जे हमरा लग अहाँ पहुँचलहुँ। आओर ई पूजा 26 बरससँ हमसब एहि बेर मना रहल छियै। आओर एहि पूजामे खासियत इएह छै जे महिला सबके ज्यादा संख्या रहै छै आओर बहुत नीक तरीकासँ हमसब पूजा करै छियै। 10 दिनके पूजा होइ छै, संग महादेवके रुद्राभिषेक सेहो होइ छै आओर ओहिके बाद कुमारि बटुकके भोजन पूरा गाँवके करायल जाइ छै। बाहरके कलाकारके द्वारा सांस्कृतिक कार्यक्रमके सेहो आयोजन रहै छै। एहि गाँवके बच्चाके द्वारा क्विज प्रतियोगिता सेहो करायल जाइ छै आओर एहि सब प्रकारे हमर सबके छै। कहल जाइत जे बहुत पुराना मैया छथिन जिनका बारेमे लोक अंदाजा नहि लगा पेथिन जे कहियासँ एतऽ मैया विराजमान छथिन। आ बगलमे देखायब जे देख सकै छियै जे जतऽ मन्दिर रहैया ओ बगलमे पोखरि रहबे टा करत। आओर एहि पोखरिके बारेमे कहल जाइत अछि जे दैत खुनने छै एहि पोखरिके। पहिलका ई छलैया जे या तऽ दैत खुनै छलै या लोक खुनाबै छलखिन हेँ ग्रामीण सब, लेकिन ई जे छै ई पोखरिके दैत खुनने नाम अछि? अर्चना झा। कतऽ एतै के छियै? हँ, एतऽ हमर नैहरा अछि। अच्छा, खोज भरल आयल छलियै। हँ। आ नवरात्रा मे आश्विन नवरात्रा आओर एहि नवरात्रा दुनू मे खोंइछ भरै छी? हँ। कतेक इंतजार रहैया जे खोंइछ भरब? इंतजार रहैया। की मंगलियै ने मैया से, की मंगलियै? आ मंगलियै ने, सब किछु मंगलियै ने, हमर परिवार नीक रहै। कतऽ मैया के दर्शन करऽ एलियै या मेला घूमऽ एलियै? मैया के दर्शन करऽ एलियै। मेलो कनि घूमि। आ मेलो घुमि लै छियै। आ अपना सबके गाँव घर में मेला है, कचरी मुरही सब चीज होइ छै, कतेक मजा लेलहुँ हेँ मैया के संग कचरी मुरही? खूब मजा लेलहुँ हेँ, मैयो के संग में मजा अबै छै, मढ़ियो कचरी में। के गाँव घर में जे छै से मेला लागै छै, कचरी मुरही झिल्ली जे छै से ई मेला सबमे प्रसिद्ध रहै छै, मजा लेलहुँ हेँ कि नहि? हँ, बहुत मजा लै छियै सबके। आ फेर आब इंतजार कते मैया के जे नवरा इंतजार करै छी मैया के आबऽ के। फेर दोसर आश्विनो मे अबैया। हँ, आश्विन में, लेकिन गाँव में नहि होइ छै। अच्छा, एतऽ सिर्फ चैतिये दुर्गा होइया, बाकी मतलब आश्विन वाला दुर्गा पूजा नहि? हम सबसँ पहिले तऽ अहाँके जतेक दर्शक छै सबके हम प्रणाम करै छी अपन गामके आओर अपन जे हम छी, मतलब हमर जे युवा साथी सब छै तिनका सबके साथे हम हुनका सबके प्रणाम करै छियनि जे चैनलके देखैत आओर सब्सक्राइब करैत एहि जगह पर आबैत माँ भगवतीसँ आशीर्वाद प्राप्त करथिन आओर हमर बेली भगवतीसँ सेहो आशीर्वाद प्राप्त कऽ कऽ कहलहुँ जे ई जे मतलब हमसब जे ई पूजाके ऑर्गेनाइज केने छियै, मेन हमर सबके जे बहुत छलखिन गार्जियन सब, ओ सब छलखिन लायल, तऽ हमसब जेनरेशन बाय जेनरेशन एकरा परिवर्तन कऽ कऽ अखन तक हमसब एकरा चला रहल छियै। ताहिमे अखन हमसब जे छै से बच्चाके एजुकेशन, बच्चाके जे छै से लड़कीके प्रमोट केनाइ, एहि सब पर हमसब ज्यादा फोकस कऽ रहल छी। जेना हमर काल्हि खुनी जे प्रोग्राम रहै, क्यूज प्रतियोगिताके हमसब आयोजन केने रही। सांस्कृतिक कार्यक्रम सेहो? नहि, सांस्कृतिक कार्यक्रम तऽ करिते छी, मतलब एकटा मतलब गाँवके छोट छोट बच्चा जे भेलै जे अच्छा अच्छा गाबै, गीत गाबै छथि या अच्छा पेंटिंग बनाबै छथि या हुनकर ज्यादा हमसब जीके के क्वेश्चन कऽ कऽ हुनकर माइंड टेस्ट केलहुँ, तऽ एहि सबमे जे बच्चा भेलै तऽ हमसब हुनका स्टेज पर माध्यम पर बजा कऽ हुनका हमसब बहुत नीक तरीकासँ एकटा गिफ्ट दऽ कऽ हमसब एहि तरीकासँ ई सबके ऑर्गेनाइज करै छी जे बच्चा सबके प्रति एजुकेशन या बच्चा फेर स्टेज पर आबै तऽ ओकरा आत्मबल, कियाकि गाममे अंदर में जे भी कलाकृति है, ओ निखार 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 ओकरा अन्दरमे आबै आओर ओ देखा सकै जे इएह पर हमरा सबके ज्यादातर फोकस रहै छै जे छोट छोट बच्चा आबै एहि जगह पर। आओर ई सब जतेक हमर ई बहिन सब छथि, सब अपना नैहरसँ एतऽ आबै छथि, ई खुशी लागैया जे छोट छोटमे संग रहए, आइ विवाह भेलै, फेर ओ आबैया ताहि जगह पर, तऽ इएह सब छै एकटा। आओर हमसब जे छै से काफी सब लड़का यंग आओर हमर पूरा गामक सपोर्ट, गामक सहयोगसँ ई पूजा होइ छै। तऽ आइ अष्टमी अछि आ काल्हि नवमी रहत, आ काल्हि नवमी, इएह रामनवमी भी मनायल जाइत अछि जे चैत मासमे नवमी के कहल जाइत अछि जे रामजी के जन्म छनि, तऽ काल्हि रामनवमी के रूपमे सेहो मनायल जायत। तऽ एहि वीडियोके ज़्यादा से ज़्यादा शेयर करू ताकि जतेक मैया के भक्त दर्शक छथिन ओ देखथिन। आओर अहाँ सबके बता दी जे ई बेनीपट्टी के सरसो गाँव के चैती दुर्गा छथि आओर एतऽ के सब लुत्फ उठाबैत। जय मिथिला, जय मैथिली। सरोज झा, धन्यवाद।